मैथिली साहित्यक एकटा स्थापित नाम और जे नाम सबेसी हिनकर जे पोशाक रहै छनि, हालाँकि एखन जे हिनकर पोशाक छनि ओ हिनकर चिर परिचित वाला पोशाक नहि छनि, जे पोशाकके हम कायल छी। पोशाकसँ झलकैत रहै छनि मिथिला। महेंद्र नारायण, डॉक्टर महेंद्र नारायण राम अखन हमरा संगे छथि। सबसँ पहिले महेंद्र बाबू, अहाँके बहुत बहुत स्वागत है मिथिला मिररमे। और एहन तरहक जे आयोजन छै, जे अपना ओहिठुनका जे परम्परा छलै ओ जेना विलुप्त जेना भऽ रहल छै, और तकरा कमलजी जे छै से जियाकऽ जियबाक कोशिश कऽ रहल छथि, जे यज्ञमे अहाँ सब आहूति दऽ रहल छियै, की कहऽ चाहबै एकरा विषयमे? धन्यवादके पात्र छथि पवन जी। पवन जी, हम तऽ हमर काजे होइए लोकपर, आ लोक नहि रहत तऽ कतऽ रहत? लोक समाप्त भऽ रहल अछि तऽ रहत कतऽ? ताहि दुआरे हमरा ई अइ जे पवन जी जे काज कऽ रहल छथि फेरसँ संस्कारके संस्कारित करैके कोशिशमे लागल छथि, आ ई हेतै, समय लगतै, लेकिन आब धीरे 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 जेना आइ रसन चौकीके अहाँ सुनलहुँ, हमरा लागल जे अपन ओ पुरनका हमसब दिनमे चल गेलहुँ, पुरनका मोनमे हमरा बात होइत रहल। और एहन चीजके आब जरूरत छै, नहि तऽ हम बेटीके सङ्गे मायके सङ्गे बैसि नहि सकै छी। एहनो एहनो कार्यक्रम ओतऽ शुरुआत भऽ गेलैए जे दुखद अइ, चिन्ताके विषय अइ। ताहिमे अगर एहन पवन सनक आदमी अगर 10 तरहके मने प्रोग्राम करतै तऽ लोकमे जागरूकता औतै, चेतना औतै, आ जे दशा बिगड़ि गेलैए तकरा दिशा देबाक काज कऽ रहल छथि पवन जी। धन्यवादके पात्र छथि। एकटा चीज अहाँसँ हम व्यक्तिगत ई पूछब जे मैथिली साहित्यमे सिर्फ ई कहि देल जाइ छै जे पाग मात्र एकटा वर्ण विशेषके जे छै से कब्जा छै, मुदा हम गौरवान्वित होइ छी जखन ई पाग महेंद्र नारायण रामके माथपर जाइ छनि, जखन ई पाग बुचरू पासवानके माथपर जाइ छनि, जखन ई पाग एकटा सीतामढ़ीके चौकीदार होइ छथि हुनका माथपर जाइ छनि, जखन हुनका युवा साहित्य अकादमीके पुरस्कार हुनका मैथिली पोथीके भेटै छनि, मुदा एखनो हम महेंद्र नारायण राम, हम बुचरू पासवानके संगे आखिर एहि समाजसँ किया नहि मैथिलीके प्रतिनिधित्व अबैत देखै छी? एकरा विषयमे की कहब? हमरा ओहिठाम आइ तक जतेक कोनो विवाह भेल ओहिमे सरियातीके तरफसँ 25-50 आदमी हमर पाग पहिरने रहै छथि बरियातीके अरियात मतलब स्वागतके लेल। तऽ से जहिया कहियो हमर अखबारमे छपलैए, प्रोग्राम सब एलैए, हमर इलाकाके जतेक लोग रहैए आ सब वर्गक लोक, खासकर हमरो जातिक लोक 25-50 आदमी पाग पहिन कऽ बरियातीके मने स्वागत करैए। आ ई भावना सबमे जखन आबि जेतै तऽ बुझियौ जे वो हम अपनाके पुनः साहित्य विधा सेहो पूछै छी, आखिर अहाँ सभक जे पद चिन्ह छै ताहिपर और युवा जे छै से किया नहि चलऽ चाहै छथि? से हम नहि, खूब आब चलऽ चाहै छथि, आइ चलऽ चाहै छथि। तैँ बुचरू पासवानके नाम लेलहुँ, अखन उमेश पासवानके लेलहुँ, डॉक्टर अशोक कुमार मेहताके लेलहुँ हँ, डॉक्टर फूलो पासवान जी छथि, और हमर मतलब राजेश पासवान छथि। अहाँके की कहै छै जे अखन बहुतो रास एम्हरका लोक जकरा अहाँ पागसँ बिलग बुझैके कोशिश कऽ रहल छथि, से बहुत सारे लोग आब एहिमे प्रवेश कयलनि हँ। तऽ मने चेतना जगलनि हँ, जागरूकता अयलनि हँ, पढ़ैए लिखैए, आब समझऽके कोशिश केलखिन हँ, तऽ धीरे धीरे ओ बढ़ि रहल छथि आ बड़ी तीव्र गतिसँ बढ़ि रहल छथि। केना देख रहल छै मैथिली साहित्यिक मंचके अहाँ भविष्यमे? नीक नीक रहतै। हमहूँ सब आब मैथिली तऽ हमर छी, मैथिली हमर छी। मैथिली सिर्फ मनुष्यके भाषा नहि, पशु पक्षीके सेहो भाषा छियै। तऽ पशु पक्षीके जे भाषा छियै, मायक भाषा छियै, एकरा विलुप्त नहि सम्भव छै। एहि दुआरे जाबे तक हमर लोक संस्कृति डोका, घोंघा, कर्मी, साग, बथुआर, दूरा दरवाजा पर अशोभ गाछ तरमे ईसब एहिठाम हमर गरीब गुरबा माय बहिन सब ओकरा जियाके रखतै, ता धरि हमर ई मैथिली भाषा आओर साहित्य मरि नहि सकैए। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। डॉक्टर महेंद्र नारायण राम संक्षेपमे जे छै से बहुत किछु कहलथि, और निश्चित रूपसँ जाधरि ओ घोंघा, जाधरि डोका, जाधरि सितुआ ईसब बचल रहतै ताधरि मैथिलीके जे छै से केओ नहि मारि सकै छै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर।